फिर भी नहीं आता। कथी भेला? कथी कर हमरा टोला? का कर? ये नहीं आता। आरो हमरा टोला में कथी करे छै रा? कहीं तोर टोला लगायल है? तऽ लगल हम तोरा कहने छियौ ने, अखनी हमर साइर आयल हे, तो हमरा टोला दिस नहीं आ। देह महकै हौ, देह गन्हाइल हौ, हमरा टोला दिस नहीं आ। ओ बात सब छोड़, तोरा घर में कते नून पड़े है ने, सेहो हमरा जानकारी भ जाई। अरे गानी वाला, तोरा केना जानकारी भेलो? कह तऽ कथी सब भेलैया से। तोरा घर में लाइट में हाँ। दाल भात करेला के भरुआ भेल रहा। हैं? आय? हाँ। आ तू अपना घर वाले के परसू की रहते पिटला हा। कहि तऽ ये। आ तू अपना सार के खाली टॉर्चर करैत रहे छ, दिन रात बात करैत रहे छ। के माय के माँ, तो हमरा घर में धोखा फरका लगा सुनी छै। हम केना तोरा घर में धोखा फरका लगबा? तऽ तोरा मालूम केना भेल? हमरा लग एहन शक्ति है ने, हम जकरा ला टारगेट कऽ दै छियै तकरा घर के सब बात हमरा पता पड़ जाए। अरे गानी वाला के माँ, तो हमरा टारगेट के नहीं छै? आय तोरा दिमाग नहीं है? चुपे चापे निकल। पहले अपन दिमाग लगाब न। के माय के, एतनी टाका छौड़ा के चम्मे हमरा घर के वास्तव में दालि भात या करैला भरुआ भेल रहे, मारने रहिए टर्च, एकरा केना पता है? ये धोखा लगैया, चाहे नहीं तो एकरा कुछो बात है, पता लगबऽ पड़तै। नहीं पता लगतै तऽ कान्ही वाला के थुड़ि देबी। भगवान, केहन भऽ गेलै रौदो! रौदो तते उगे है, खेरियो फेर से पटबऽ पड़तै। पटेने छलियै। रे गोलगप्पा। हाँ भैया। अरे एगो बात कहिया? कह न। ये भी कोन देवता के पूजे रा? कोन देवता के? हाँ? कहाँ कोनो देवता के पूजे है। अरे हमरा शंका लगैया, ओकरा देह पर कोनो भूत प्रेत बुझाइए मनुष्य देह। ए वही गजेरी बंगेरी पर कोन भूत प्रेत मनुष्य देह भाई हेतै? रे नहीं अबै है तऽ केना हमरा बारे में जब कुछो कहलकै? हमरा तऽ टेंशन से कपार फटैया। तोरा बारे में जानी? हाँ। हाँ, हमरा कहै छल कथी जे राति ने तो दालि भात और करैला भरुआ खेल ह, परसू की राति ने घरवाली के पिटल ह, सारि के टर्चर करै छल। एते बात एकरा मालूम केना भऽ गेलै? सत्य सत्य बात। ए ई बात नहीं कहै, कहावत में नहीं है, घर के भेदी लंका डाहे। हाँ। हाँ। तोरा साइर के आ पीपी के चक्कर चले है। है झूठ नहीं बात। गै दिया गे, हम कोनो बहु बेटी ला झूठ बाजब? सत्य सत्य कहै छियै। ओहि दिन जे भौजी जाइत रहे कि ने, तऽ पाछा पाछा कथी कहैत रहे तोरा साइर के? कथी? ये ललका फराक वाली नंबर 2 न। भौजी से पूछे, भौजी खूबे डटल का ओकरा। मतलब ई मौगी खेल ही के पता है। हाँ। तब नहीं हमरा कहलकै। हाँ। आ एकर बहिन जाइए, हम बाहर जाइ छी तऽ ओहो ड्यूटी करऽ जाइए। हाँ। रुक, यारी से सारी ने पिटलिए दुनू बहिनी के, तऽ फेर हमर नाम नहि। ठीक है। कही तऽ ओते मना केलिए तऽ निर्लज्जा के लाज भेल। हम कहै छियै, देखे तऽ हम कते शरीफ छियै, छियै कि नहि? हाँ, चुप, अपन बड़ाई नहि कर। आब नहि भेलो रे बौना, बड़े फुर फुर करै छल जे हम पटबै छियै। कतऽ गेलै गै खेलही गै? कथी? बड़े तोरा मन बढ़ि गेलौ वाह। आब यहाँ के कथी भेल? तोर पकड़ के हम चाय बनाउ से कहि दै छौ तोरा। कथी भेलै? आँय? की भेलै? ई बहिन जे दू नंबरी के घर में रखने जे छै। कथी बाजू? खबरदार, जीव हम काटि लेबो से कहि दै छियै तोरा। जब बुझल रहो जे हमर बहिन लगवार रखने है, तो हमरा के नहीं कहले? गई, कथी कथी बाजै छी यहाँ आइ? हम ही उनटा बाजै छी? दिमाग आँय? घुसि गेल है यहाँ के। कथी दिमाग आ घुसि गेल? काटि के गाड़ि देबो से कहि दै छियै। हमर बहिन ओहन नहि हवा लबरी लुच्ची। कथी बढ़िआँ भेल हो? चिन्है छी। तो कथी ले जाइ छी? हम चलि जाइ छी तऽ तोहूँ चलि जाइ छी घूमऽ लए। कतऽ हम गेलियै से गे माय गे? कतौ नहि गेलै घूमऽ, केना यहाँ खड़ा खड़ा? तऽ घूमऽ नहि गेलै तऽ केना सौंसे गाँव में पता भऽ गेलै जे हम तोरा मारै छियौ, एकरा डाँटै छियौ? केना पता भऽ गेलै? के यहाँ के कहि देला से मारे पीटे हैं? के कहियो? पूरा दुनिया भऽ जानै हो। पूरा दुनिया कहाँ जाने ही के? सबसे बड़का खराब तऽ तो छै। हे? तो छै। हे, बेसी जब अपना पर अथी बनने छी ने, तऽ हमरा बहिन के पकड़ा के देखा दू तब बुझब। तोरा दिमाग हे, नहीं है। हमरा सामने में हमरा दीदी के नहीं मारो, कहि दी छी। तो कथी करबे? तो कथी करबे? हैं? तो कथी करबे? कोढ़ी बने तन बड़ हिम्मत भऽ गेल त हमरा बहिन के पकड़ के देखा ना। हाँ। ना बुझबौ। पकड़ के देखा ना। हाँ। हैं? वहे गुल खेलवाला हमरा घर पर एलौ। यहाँ दोसरो के कान बुद्धि धकैलिए, घर में झगड़ा कर। कान बुद्धि नहीं, हम ओकर का चरार करत रहै छी। भरो दिन हम पहरा में रहै छी, रात के पहरा में रहै छी जे हमर घर में कोनो कलंक नहीं लागे। हां, त देखलिए कलंक खिलानी की हमरा कहै काटि छै? देलिए या। अच्छा ठीक है, एतबे पर रह जो ना, एतबे पर रह जो। देखी बहन के केना ने पकड़ दे छी तऽ फिर। हां, पकड़ू, यहाँ जे कहब से करबै। काल कहीं के घर से हम निकाल देबा से कह, अखने छोरा झंडा लगा चुपचाप पठा दैयो। हे, कैला जाइते जसा आय? नहीं जाता? नहीं जाइते। अच्छा। अहाँके जे मन होय करबै से करू। अच्छा ठीक है, जो एतबे पर रह जो तो। गई माय गई, यो कोढ़ीबा के बुझाय दिमाग घुसैक गेल है। या घर में आके केना झगड़ा करे कोढ़ीबा कहाँ के। देखी त हमर बहिन अते सत बढ़ती हवा, केना ओकरा बारे में ई आग उठबै देबै कोरहीबा कहाँ के। हे, कतऽ जाइ छियै? कनि आउ ने। कथी? बहुत रास्ता काटि काटि कऽ भगै छै, की बात? जाउ, हम अहाँ संगे नहि जाउ। अहाँ केना सब बात कहि देली सब लोकके यौ? सब लोग के कहाँ हम केको कहलिए? भरि गाम के लोक सब पहुँचे। ई ओ अहाँके जीजा के दिमागे नहीं है। एनी आउ, बैठे छी। नहीं, हम जेबै, जो। आउ ना। कैला? ई दिमाग तऽ यहाँ के नहीं है जे कहि देली, पागल। हमरा दिमाग रह नहीं रहते तऽ हमरा जरे थोड़ा भेटती। हाँ, कैला? सुनू ने, हम अहाँ से बहुते प्यार करै छी, अहाँ तऽ हमरा जवाबे नहि दै छी। ओते जल्दी अहाँके की यौ? रुको ने कनि दिन। कते दिन आब इंतजार करू, आँय? ओते धरफड़ाइ ला अहाँ कैला छी से कहब ने। देखियौ तऽ, हम कते दूर से अबै छी अहाँके भेटै लए। लडुआ भैया के तऽ पूरे बात हम कहि देलियै, तैयो ई दुनू मिले है। रुकाइ, देखाइए देबै एकरा। कहब ने बादमे। तो कते दिन के बाद कहब? बात कहबै तब ने हमहूँ घरे कहबै। नीक दिन देख के, नीक टाइम देख के तब कहब ने। अखन अपना सबके मिलला कते दिन भेबे कैलियै से। अच्छा, कोनो बात नहि, अहाँके जहिया मन होत तहिया कहब। आ देखबे करै छी जीजा कते रही बोलित से। न ओकर तऽ कोइ ओ कथी, ओकर ताले बेताल लगे। पूरा टोल लोग जे सुन लेलक या। हाँ। ओहि दिन तऽ हम कहलियै तऽ तू तऽ हमरा मारला। हाँ। हैं, सबसँ बेवकूफ तऽ हमही छी। कथी? तोरा तो कोनो कहै बात कहि दै छियै। आइ चल तोरा साय राखि बतिया। कतऽ कतऽ? चल ना, हम देखबै छियै। पोखरी के भीतर नहीं है? हाँ। तब तो चलो। तो साइड हो। हैं? तो चलि जो। हम नहीं जिया। पोखरी के भीतर में बैठल है ना? हाँ। झूठ होतो तऽ काटि देबो। ए, झूठ हते तऽ जुतियै है हमरा नीक। अच्छा, ठीक है, तो जो। पोखरी भीतर के ऊपर अथी नहीं है, छोटका घर? हाँ। के बजा। ओते ठीक है। कतऽ या गए ये धोछी छलै बहिन पर बड़े गुमान कइले। जा जे ठोठ पकड़ के हम ओकरा देखबै छी आ तब ए भैया खोकी के गाँव से नहीं भगरी दे, फेर हमर नाम ने मन करैया। माय गे, आइ से नहि की गेल छी? बाबू हमर, एगो बात कहू तऽ, अंशा कतऽ गेल है? अंशा? हाँ, हला करू तऽ। अंशा, अंशा। कहाँ बजैया डार्लिंग? बुझाइए टॉयलेट नहीं गेल है। टॉयलेट नहीं गेल है? नहीं नहीं नहीं, टॉयलेट में गेल है, टॉयलेट में। आय तोरे बहिन हो जो हेगते हेगते बॉयफ्रेंड भेटी ही गए, आय? ए, केहन बात बजै छी? टॉयलेट में? मोने जूता ठुस देबौ हम। तो कहली ना पकड़ के देखावला, चल तोरा पकड़ के देखाबै छी, तब तो कथी करबी, आय? कथी करबै? बहिन रहो का कोई, हम ओकरा तुरंत पठा देब अपना घरे। ओकरा पठाबऽ पड़त। तोहर बहिन या रहल आ नहि या गुल खिलबला आयल हो, ओ तऽ बाप मता डाँटै तऽ होतै, ताहि दुआरे ओ आबि गेल होतै एक महीना के लागी। हाँ, देखलियै या? हाँ, देखलियै। चल ना तो चल ना, पोखरी भीड़ पर देखबै छु ने। चल ना, चुप्पे चापे चल, चुप्पे चापे चल। तोहर बोली सौ दिन हमरा दिल में जाय लागल। इसके मां गर्दन तोड़ देबै आब। तोड़ि नहि देब तऽ चुप्पे चापे चल, आब तोरा देखबै छी तोरा बहिन के करनामा। छोड़ ना। चल ना। एकटा बात कहू? कहू ना। अहाँके ई पे पर हम फिदा भऽ गेल। अरे बाप रे बाप, एहन बात नहि कहू, बुझलियै ने? आ सोचै बहुत नीक छी, भोला भोला सा। हाँ, तऽ सुनू ने, अहाँ अपना बाबू मम्मी से जल्दी बात करू ने शादी के लागी। कहीं गई। चुप्पे चापे रह, सुनही कथी सब बजै बैठ आराम से। हाँ, तऽ अयती ने हमर मम्मी है। हाँ। तऽ हम बात करबी शादी के के। होते, ठीक है, जल्दी करब बात। हाँ। हाँ। हमहूँ बात कऽ लेबै की? गई। कैला नहीं जाइ छी कह लागी मतार के, कहबै बियाह करे ला आगू अथी भऽ गेल है के। आइ गेल, आइ गई तऽ इहो करऽ के मन छल, ओहि ले आबि के हमर नाम घिनबऽ लागी गाँव के। कहाँ ओनाहिते बैसल छै? वही नहीं ते चुपे चापे हमरा घर से चलि जा, लाज होइए एको रति तऽ। चुपचाप अखन तऽ चलि जाउ हमरा घर से, हमरा नहीं है तोरा से कोनो लेना देना। उठ। छोड़े ना। चले जा। तो कथी करै छै रा? तो वही चलते हमरा घर में कहना, तोरा लग में एते हम शक्ति है, है शक्ति है, चुपे चापे तोरा कहने छलियो ना जे हमरा घर दिस नहीं आई है। यह काम करै छै, कनिको इज्जत के ख्याल नहीं हो रहा। तोहर साइडे एते सुंदर। वाला रे, कान उखाड़ देबो अभी तक। ओकरा रे कान उखाड़, ओकरा पहले कान उखाड़ा, घर से भगा। चुपचाप चल जाओ हमरा जा। जब ना क्या कटबा खा त अपना घर पर कटे हमरा घर पर नहीं। कतऽ है तोहर घर? तोरा कहि दियो, कहि दियो, कहि दियो, भगले कि ना भगले? देखी त गई कोहन गई बन बिलार जौरे केना ई अथी करै छलैया। अहाँ के अपने कहिया? बहिन है मछ गिद्धी त बन बिलार नहीं लगतै। जाओ पकड़ू गा, वो ओकरा गारि पढ़ला सन होते। चुपचाप जब झोंट पकड़ के छोड़ी के घर से निकाल। निकाल, अखन निकालबै अखन। त अखनी चल ना, अखनी निकाल ना त। नहीं रह देबै हम अपना घर में, चलू। हाँ। कते बढ़िया फोटो सब है हमारा मोबाइल में। पिपी हम्म। कथी भेलौ? तब की कहियो, लडुआ ने सार मारल की। मरल कौआ? हम्म, भाई जो भेटे ला जाइ छी तो ओकरा केना पता चलि जाइ हे? ओ, पता चल जाए ओकरा ने। हाँ, बड खुश नजर अबै छी कैला? नहीं, खुश नहीं एनाहिते तोरा ओहि दिन समझाबैत रहियो रे पिपी, एहन हाँ। काम नहीं कर तऽ हाँ। तू कही जे ए सार तोरा बुते तऽ अथियो नहीं होयो। हमरा तऽ कहीं के डाउट लग्यो। अरे हम एहन कुछो नहीं केलियो भाई, हमरा पे विश्वास कर तू। अरे ठंडा ठंडा पानी में नहाना चाहिए। जो चल कहि जस हम कहै छलियै हमर बहिन बरसत बढ़ती हवा तोरा जान त कोइ नहीं उखड़ा। ये माय, ये माय, कते माया नहीं लगैया मारे। केना हमरा माया लगत ओहन पा? तऽ ये हमर न हम सब तऽ फूल चाट नियर लाते दितियै, अहाँ कनी दमे से दियौ ने। सुनै नै छी, सुनै नै छै क्या? आँय, कथी भऽ गेलौ कान में? चल चल आइला से। घुरि कऽ नहि अइहा दीदी, बड़ नौटीनी है। हाँ, याब हमरा मन खुश भेल, आब तोरा मनलियौ। देखी, ओही दिन के लागी हम छलियै एना कड़ा कयने। आ ई- बाप रे, आइ जे हम एकरा नहीं भगैतियै तऽ नाम घिना दितियै गाँव के। आ तहूमे कनिका शरीफ लड़का रहै तऽ एगो बातो है, गुंडा आवारा जकरा से हमरा डर छल, कहै जही डरे भिन भेली से पड़ल बकरा।